एते चंडाल रौद भऽ गेलै ने जे हमरा चलनाइ मुश्किल भऽ रहल यऽ। जाइ छियै, कहलियै हाट पर जेबै आ एगो बकरीके बच्चा लऽ लेतियै, पठरू लेबै, देखबै, पोसबै पालबै, घरमे जे जेना हेतै अपन घरे रहब ने। ए, मेजबान, मेजबान, ए कहलियै मेजबान कतऽ गेल छलह? आ प्रणाम बाबूजी, घूमऽ गेल छलियै। ए घूम जी। आ ई के है ननकिरबी? ई मौसी के बेटी है। अच्छा अच्छा अच्छा, मौसी के बेटी। हाँ। ए हमर छोटकी समधिनी के ने। हाँ। तब तो बहिन है। इहो सरदुआ कथी कथी बोजैत रहै है मौसी के बेटी। आ तऽ मेजमान कहलिए रौद बड़का भऽ गेलै की। हाँ। चलू ने कनिका हमरा चौक तक छोड़ि देबै। बाबूजी हमरा जने कथी जायब, आ नया छड़ा छेड़ छी, बूढ़ पुरान कतौ फेका जायब गाड़ी पर से तऽ ओहो में अब जस भऽ जेतै हमरे बाबूजी। हाँ, सच्ची में। ई बहिने छी ने? जी जी। हे बुढ़वा, तू बड़ बहिन बहिन घोस छै, एकटा बात के घोसनी लगौने है। हाँ, छोड़ दियौ ने, छोड़ दियौ ने, बाबू अपने खिसियाई पड़े हे। मर बहिन के छोड़ दियौ, छोड़ दियौ। नहीं कहलिए छोड़ दही। बुढ़वा, जा ना। ओहने छै श्याम मेजमान। हाँ। तो कनी ध्यान से रहिया, दुनिया खराब छै। बाबूजी- आइ काल्हि के दुनिया सब में विश्वास नहीं करै छियै। आ बाबूजी अहूँ केना सोचै छियै? कते लिया से घरे आउ। कोनो भी किस्म के नैनिक बात सब सुना नहीं पड़े। नहीं नहीं नहीं, एहन मौके नहीं देब अहाँके हम। आ सुनबै तऽ तोरी माई के फेर बुझले ले हम जाइ छियै। अरे रूपचन, आँय? बड़ बहिन बहिन करै छलै, अहाँके हम बहिन छियै। से बात नहीं, हमर ससुर छलै आ ओकरा जे कहि देबै हमर गर्लफ्रेंड है, तू तऽ हमरा अखन तऽ धर आ सर अलग कऽ देतै। तैसे कथी? कनि कम्प्रोमाइज करू ना, कतौ कतौ बातो फेकऽ पड़े, अहाँ नहि बुझै छी बात। चलू ए, हँसकी अरे जे कनि खातिर आराम करू। लोक। कथी भेल? कथी भेल? बड़ बहिन बहिन अहाँ घोस छलियै ग। अरे बहिन कथी ला कहै छी से अहाँके बात नहि बुझल यऽ? कथी? कनिको जानकारी पा लेतै तऽ हमरा की से की कऽ देतै। ए आ चुपचाप चलू अहाँ अपना घरे। घरे जेबै? ओहो ठमन कहबै बहिन ने तऽ ओ राखिए बान्हि देब हम। गर्लफ्रेंड बनै छै तऽ बड लाज होइ है, तऽ एते मोट के राखी लेब आ बान्हि देब अहाँके हाथ में। आ, दूर है, ओहि के कोन भैया जरूरी बना पड़तै? देब। भैया ठीक रहब तब। नहीं, कुछो नहीं करऽ पड़तै, ओनाहिते कॉम्प्रोमाइज करऽ पड़ै, अहाँ नहीं बात बुझै छी। ऊ तू नहीं चलते, हमरा लग कुछो नहीं, गर्लफ्रेंड छी तऽ अरे, गर्लफ्रेंड। तऽ अहाँ हमरा दिल में छी, ऊ जवान में कखन तो काल स्लिप भऽ जाय कतौ कतौ, तऽ ओहि ला टेंशन करै छी नहीं अहाँ। नहीं नहीं नहीं, ओहन गलती आब नहीं होय के चाहिए। चलू घरे जेबै? हाँ चलू घरे, रेस्ट करे के जरूरी नहीं। रे तोरी कखन देखल के चलू ना। हेलमेट पकड़ू ना, पटका लिए जे तेना की न पड़े हे। के अभी तो जाय छी। हाँ। आ मुंह में ताला लगा के राखब, ठीक है? हाँ, ठीक है, नीक कहबे है ना। हाँ, खोलब ना। चलू। ई मर्दबा कत्ता गेली एक भोरे उ सुति उठि के कि ने भनसा करके रखने छी, अभी तक नहीं ठूसने है। आबो दै छी कनिका, देखै छी कोन बहू से गेलै भेंट करऽ लागी। रुकल रुकल भूखे प्यासे टटाइ छी, कहै छी खेतै तब खेबै, अयबो नहि करी। एक घंटा से ओतै खाड़ भेल छी, कनिका आबो ने पहिले तब देखबै छी हम। चल, हमरा भूखो लागल है, कोई खाइ ला देला। खाइ ला कहलिए, खाइ ला दुनू, हमरा दुनू को के खाइ ला जल्दी। हाँ, हम खाइ ला पेड़ा तक चल, कनिका एनी आन। कथी भेल? ई के है? ई? हाँ। गर्लफ्रेंड छियै, के है गो? कथी? हाँ, गर्लफ्रेंड है हमर। गेमा ई बंटी हमर सौतीन बनते, मारबै मुँहे पर नहि। आ तोरा छोड़ देबा? ना। यो मुसहर के कोई बात जे करे लाज नहि होय, बियाहल मर्दबा तने घूमै छै, बियाहले मर्दबा नीक लगे है, कुमार नहि होय पूरा दुनिया में। ए तोरा में जोरी नहीं खाए, हमरा में जोरी खाए। हाँ, बंटा बंटी छै त अपन जोरी। ए, खाइ है। आराम से रह ना, ठीक है? तऽ कहियो तोरा जेना हमरा ओते जोरी नहीं खाए है। हाँ। कहिया देखे में कम सुंदर छी, ऐश्वर्या राय से कम छी? हाँ, ऐश्वर्या राय भेला से नहीं होए, संस्कारी होए पड़ले। देखी जीन्स, देखी नया नया अरे ड्रेस। बाप रे, ए मिथिला के नारी साड़िये में लगे प्यारी, जीन्स वेस्ट में नहीं लगे, बुझलिए? ए हमर पसंद कथी नहीं से तू नहीं जाने छी मौगी, आ बेसी जे बजले त बुझ ले। एकरा जे हम झिम्फल ना पेले ना चूस जीन्स तब घूमबै। से नहीं होय है, ओहन मुंह कान होय पड़ले, ओहन बॉडी होय पड़ले। आदत फाटी के दया, बुझली की ना? ए दया दया जाय के हो त तू जो, ई हमर घरवाली के तरह आवत रहती घरे में। तो बियाह केकरा जने भेल है, ओकरे जने? आ तोरा जने भेल तो तोरा जने हम जे दिन बितेली बितेली, उ त हमर कुकर्म छले जे हम ओते दिन बितेली तोरा जने। कुकर्म? आर हम धर्म कर चलली। हाँ, कुकर्म कहम ना। त आ एकरा जने घूमबै आय? रो बे, हमरा तू हाथ लेके मुंह के गए। की मारबै ने? गांव में है। मार के कथी समझ लिया, समझ लिया, कथी समझ लिया? जो सौतीन कहेगा नहीं तो तू घर में सुन जाके का कहै छौ, जाय के हो तो तू रास्ता ना चल, निकल निकल जैसा, चल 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 चल। रुक ना, तोरा सबक नहीं सिखालियो तो तू देखे कोन फुट्टा गर्लफ्रेंड बनाबै हम। कनिया चाय नहीं भेल? देखती रही के पापा आय फोन आयल छै लवली के अ, लेते चाय लेते लवली छियै हाँ हेलो हाँ बेटी अच्छा खुश रह खुश रह हाँ कह दा की कहियो बाबू एगो छौड़ी के लऽ के अइले आ हमरे कल दल दुनू खाए आ हमरे घर से बिलगा देलकै हम बाड़ी में बैठल छी कहे हमर गर्लफ्रेंड है सौतीन बनेते हमर ओकरा हमरा मारि के मारल कि हम उनटे कहलियै तऽ छौड़ी के लक कौन छौड़ी के लक अच्छा उ करिया का पैंट वाली ओ सार के एते औकात भ गेलै हाँ बाबू हे करी के बाद जींस पैंट वाली छौड़ी हाँ जे दांत फटकल फटकल ई बंठी बिलाय कहे का उहे आइले घर में दुनू घर में अभी ता अरे उ सारक बेटा के एते औकात भ गेलै हैं हम जे लियै त गारि देबै हम मारि के आ हमरा त कहै छलै मौसी के बेटी छियै उ मुँह चिड़िया दे नहीं ओ बाबू मौसी के बेटी के हमहूँ चिन्है छियै मौसी के बेटी नहीं है अच्छा लवली तू टेंशन नहीं ले ओ सारक बेटा के हम आबै छियै आखनी हम ओकरा ठीक कऽ देबै उ की बुझै छै मारते मारते हम ले लो रख दो कथी भेलै बाबू हे कोन कहाँ छौड़ी के लऽ कऽ लवली के घर में आनने छै आ धमका रहल छै उ डेढ़ बिटवा ओकरा तऽ हम गे माय गे मारते पीटते नहीं अपन जमा के प्यार से समझा देते ओहि सारक बेटा के हम प्यार से समझेबै कि केना समझेबै से हम ही बुझै छियै तू चिंता नहीं ले हम आबै छियै आ ये ओकरा तऽ हम चलू आब अहाँके हम बाहर में की खायब सब चीज खियाब मोमो चाउमीन बर्गर खाना लेकिन पिज्जा बहुत मस्त बनौने छलिए मुँह के लाना टेढ़ करै छियै एगो बात कहू रूपचान कथी? खाना तऽ बड़ मस्त बनौने छल ओहि घर में जल्दी बियाह कऽ के हमरा लाउ एहने रोकरानी बना कऽ रखने रहबे एकरा हाँ। तोरा तो हम नौकरानिए बना के रखने चलिए आ अहाँ अब त हम के खाना बनाबऽ देब सुन ना कहले जाइ छी ठंडा ठंडा पिया लेने वो पाभेर तो होतो ने कैला पा भेल रहै हमर बाप कोनो भिखारी आ से लटलहिया के पियाउ ने मोटेतै चलू चल, चलू हम तऽ हट्ठा गटा छै हमर बाप एने हट्ठा हाँ, गटा हाँ। छियै ने जो ना आइ आबऽ दे ने बाप के ने सबक सिखल ने बाप से भेंट करल के तो देखिए लवली है ना लवली हाँ बाबू कत्ता गेलो जनुआ बाबू अंजनवा जलमल गेलो ठंडा पिया गर्लफ्रेंड जरे आ तऽ ठंडा पिया गेलो आबत है आ सार के हम गरम कऽ देबै कह दिया पहले तू खाना खा ला बड़ा तरासल बुझाइ छ हे गे हम खाना नहीं खेबो ओकर खून पीबो बाबू कूल डाउन दाबे हम चाय बना दे छो तू बैठ अच्छा तू चाय बना लेकिन हम बैठबो नहीं बाबू बैठ रह ना ना हम ना बैठबो ओकर आइ हम ना, रुका ना प्रेशर हाई नहीं कर हम ताबे चाय बनबै छी अतऽ से अतऽ करब बैठ बना हम आइ नहीं छोड़बै की बुझल कै उ आइ आदमी बुझी आदमी छियै पिंगला से ओकरा भेंट नहीं भेल छै हम मौसा नानी से भेंट करा देबै चलू ठसकी चलू है बाबूजी ठसकी आइ रिया रे रिया ये ले लवली जो ना के बउआ जो जो है ना रे गई सुन त ओहि दिन कहै छली भैया हेतै तू कहै छल मौसी के बेटी छियै अरे सैया भऽ गेलै बाबू आ, बाबू आब रोड रोड बात पर हम केना कहि दू हमर गर्लफ्रेंड है फू अहाँ के कोनो चोनरी चले तखनी में ए लाज ने हमर बाप के कहै छै ओकरा बेटी तने बियाह भेल ओकरा कहै छै हमर गर्लफ्रेंड है निर्लज्ज खानदान के गे ताहि दुआरे तऽ गर्लफ्रेंड निकलिए बहिन कहलिए ए तू बहिन जकाँ रिश्ता के तू सत्यानाश आए वही से तऽ बच्चा मिले है ना घोर कऽ देलकै भाई बहन के रिश्ता के बच्चा मिले छै तऽ? तऽ हमर बेटी के कही बहिन आ बाबू हम कम सुंदर छियै तऽ देखी तऽ ई भकर मुही के मुंह दे बुझाइ छै जेना फट्टी कर बाबूजी से बात नहीं अहाँ बुझबे नहीं केलिए हमरा बाबू माई के पसंद से हम एकरा घर में रखने छलिए एते दिन से अरे पसंद तो ई हमरा है देखो तो यक्के हेलमेट मारे पसंद लवली लवली बाबू लवली आल होता थी देखबै छी बर्दाश्त कर बर्दाश्त कर आ पाई जे गने बेर में बाप कहाँ कल के कहल के तोहर बेटी है समझी साहब बेटी हा के बड़ सुंदर ये बड़ी बड़ है। सुशील ये तखनु तऽ बाबू के बाबू के रहे पैसा के नाशा हमरा नहीं रहे एकर नाशा तोरा छौरी मौगी के नाशा रहा चुमा लिया के ए बापे के जन्म छ ता तो बाप के बात नहीं मानबा हम अपना बाप के बात मान लिए कहीं का देर मान लिए पैसा के गर्मी रहे ता तक मान ले लिए अरे बा। आप कथी के मानी ये ए दुओ के लात कर तू है गए तोरा तो वही दिन कहल को जे बहिन छियै तू तो कहली हमर बेटी जखा छा लेकिन तू बेटी के हमर घर में आग फुकबे ए बाबूजी हाथ उठो से पहले अब तो हाथ उठाओ अरे हेलो डंग डंग हां पी ले हां आ ये रिया आ और ले बे अब बाबू ओना लथार ने ए निर्लज्जी 9 2 11 है बाकी चलिए तोरा बाप ल जो लगा थुथुर हाय। कैला भगा दिल बाबूजी कथी बाबूजी बहुत बर्दाश्त कर लेली अब हम अब बढ़िया से फरियादी के मरे ना ताव फरियादी रे मचरुआ कोला जा छै मर एक एकटा हड्डी तोड़ देतौ अथी छलै हमर तू बाबू मुंह अखनी बंद कर बाबू के बड़ बोले छियै पहलवान है जो न हड्डी तोड़ हाँ तो हमहू कोनो अथी नहीं छियै संसीठा नहीं छियै हमरो में ओते जोश है दे में तो दम नहीं है एकरे कहे दम न दुर्गा पा दे मुर्गा हाँ हाँ गए मोगी की ठरुआ गेली आओ ना मर्दबाजी का बीरू ना ए हम ठरिएबै ता तोरा सज्जन के तऽ हम पीस देने छियै हाँ ए अहूँ संसन के हम कूट देने छियै लवली आय। लागे रस्सा एना नहीं मानतो ई बात बाबू वेट ए लाओ ना पघार से लाओ पघार लाओ जे लाओ अगर निकाल गए निकाल मार देबे हम बाप रे बाप रे है बाप है बाप आ बाबू बान्हाई लग के माय गे अल्लाह अरे बात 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 दा लाबो ना ये एकरा हम देख ये बात ये छोड़ ना बाबू तू ये ता ए कनी छोड़ के लारू ना ले। तब देख छियै हम ले बात ए बात मौगी रूप कथी देखबै छियै मर्दाबा रूप देखाओ ना ता औ औ औ औ ले ले ए, मौगी जने कथी मौगी के कथी सपोर्ट लगल छी बाऊ आओ हिम्मत हाजा गाड़ी में चला बदमस्ती ले हैं? ले। अरे केहन केहन सरहा के तऽ हम नहि थी देलियै तू की छै हैं के बुझै छी है आ तऽ पानि के की लड़ै छी मर लड़ के तऽ मर्दबाजी खाओ ना पाल मारी मर्द लड़ू ना वाला है हाँ। 10 गाम में पिंगला के अब गए ओके बाबू बचा ना ओ बाबू ओ मर गेली ओ बाप सब बचाबो ना हे जब पिंगला बाप तोरा मारि रहल छौ तऽ कोन एतौ तोरा बचबै ले बाप अरे बियाह करबे खुनिया खानदान से छियै कहि देलियो समधिनी जी अहाँ बीच में नहीं आओ हटू हमरा पर। काकी ये काकी दुनू घुटना तोड़ देलक माय गे आ छाती के हड्डी क्या न क्या तोड़ देलक आ! ये समधी अहाँ तऽ खुनिया खानदान से बुझाइ छियै खून कऽ दैतियै अखनी तऽ बेटी के के हेतै घर वाला आँय विधवा नहि कऽ दैतियै? समधिनी ए, जल्दी खोल अरे हमर बेटी के जे दुख देतै ते एकरा तोड़िए देबै ने हमर बेटी ओहने रहतै मसो मात रहतै लेकिन मारि देबै चार के हम नहि सोचने रहियै अहाँ एहन झूठ काकी असली झूठ ने बुआइयै आ सुनू समधिनी एगो बात कहि दियौ आइ के बाद ई सुधरतै कि नहि से कहू सुधरि जेतै सुधरि जेतै सुधरि आइ के बाद कोनो छोरी मोरी के हम कतौ नाम उटा सुनि लेलियै नाम संगे तब सीधे दू खुली नहीं बाबूजी यार गलती नहीं करबे आप नहीं केना तो कमा दुनू घुटना के इलाज करवा दिया नहीं करबे इलाज घरे बैठल रह लवली सब दिन एकरा घर में बैठा या खिया होतै आ हमको मेला आर नहीं जेबे घूमा बाबूजी फिर चुप ना एलो ते बजना आइ समधिनी एलो से तू बच गेला बात बुझा मतलब स्वर्गवासी भऽ गेलै ना चलू ना घर में तो चलू ना हम करा पकड़ू बौआ ओ बाबू के हाय कनिया कनी गरम पानी से सेक दो तेल लगा दो गरमा के आइए समधी हाँ समधिनी हम कहलिए एक दुटा के खूनो केने छियै देख अहाँ सब गाम बिगड़ल ये खाली एहन धिया पुता के सनका कऽ तऽ ये ने सुनू ना आब चलू ना ठंडा लेब हमर घर में ठंडा पी हाँ के अहाँ के ठंडा हीरा तू ना जाऊ ना दिमाग खराब कर ये ठंडा में लगल ये जहने बेटा सब बिगड़ल है तेहना हमर समधिनी सब बिगड़ल है जाओ गेलिए कि नहीं यन खून खून हम लाइयो नहीं जेब लोग के तो पीत चढ़ल थे आ ठंडा लगते बड़ा फ्रिज वाली बने के